छियै बाजार, कॉपी केम गेल छै, कॉपी आनऽ पड़तै, गीत आनऽ पड़तै। भैया, भैया आउ। हाँ। हम बाजार जाइ छियै, कनि हमर लीड कॉपी और किताब केम गेल छै आनै लए जाइ छियै। कोनो और घरके सामान लेबह? अरे आ कए दिनसँ तोरा कहै छियौ 5 किलो पियाज लागऽ, 5 किलो पियाज। पियाज नहि भेलै माछ मांस खाय लए तते टेंशन होइत रहै छै। पियाजमे खाली तोही मासमे पियाजे टा दैत रहै छी। ए मासमे पियाज दैत कनि स्वादगर लगै है खायमे ने। अच्छा ठीक छै, हम जाइ छियै, दए झोरा पैसा दए, हम नेने अयबह। दियौ ने झोरा, कोनमे नुकायल छी कनिया। ए जतऽ भैया 5 किलो नहि लेब। तऽ देखै छियै पैसा देली 500 टका। आ 5 किलो ले लिहऽ। 10 किलो लाब। 50 किलो ले लिहऽ। नहि रहै छै तऽ अहाँ आनि दै छियै। छा जा तऽ ठाम भए कऽ पादी, नहि तऽ पाइतो तो जाय या पड़ाइ तो जा। 10 किलो लऽ लेब, सस्ता किलो। देतै तऽ 10 किलो लऽ लेब। हेतै हेतै। अरे बौआ रे। हँ हँ। आ हे ई ले लेते, कह दे पढ़ल लिखल छी ने भाइ जो ने। हँ हँ, भऽ जेतै। अपन जमीन जे छौ बिटौरी वाला, हँ, से देखना अभी होइ जे पास होइ छै कि नहि होइ छै, पूछना होइ तऽ। आब अखनी जेतै जमीन के देखै तऽ पियोज आब सामान एक बेर जेतै आ पूछि लेतै, चलि आबैत रहतै, या हँ कि नहि मात्रे। कोन कंप्यूटर वाला लग जेबै, के बढ़िया देखै छै? कचहरी में जी हाँ रे। कचहरी मे? हाँ। अच्छा, आइ काल्हि ऑनलाइनो चेक होइ छै जमीन। बस बस बस। ठीक छै। हे ले जो। आ नूनो कमल छौ। आ कनि हरियरका तरकारी आरू ले लिह। कुछो लऽ लेब, जाउ ने। तऽ कथी नाम कहबै तबे ने। हरियरका तरकारी जे भेटतौ से। जे पसन्द हैत ने अहाँके से लऽ लेब। मरो मसला सब जना। हँ हेबै सब किछु, तरकारी लऽ लेब। हाँ। प्योज लऽ लेब। हेतै। भिंडी ले लिह, पटुआ साग ले लिह। पटुआ साग लऽ लिअ, पटुआ साग। ठीक छै, पटुआ जाइ छी साग तऽ। नहि नीक लगे, दोसर चीज लेब। हेतै, ले जो, जल्दी जो। जा। अरे मोबाइल संग में छौ? हँ छै, मोबाइल छै संगमे। काम जे भए जेतै ओ कचहरी वाला तऽ फोन करिह एक बेर हमरा। हेतै। फोन कऽ देब, जाउ। बाप रे बाप, एते सामान भैया आइ हाथ लेके ने ध्यान दो छै। कचहरियो जाके छै, प्याजो लेके छै, भिंडियो लेके, सब कुछ लेके छै। साइकिल में हवो आर नहि छै, हवो दिअ पड़तै। कहै छलियौ तोरा हम नहि जेबो बाजार, दोसर दिन कीन देबो कपड़ा। झूठे के तोरा दाम लगल है, हमरा कोनो कपड़ा पसंद पड़लो से लेते। नीके नहि छलै तऽ कोना के पसन्द पड़तै? तोरा पसंद पड़े शहर के कपड़ा, गांव घर के बाजार के कपड़ा नहीं पसंद पड़े हो। झूठे कहिया कीन देबी तऽ? कीन देबो नहि, झूठे के पेरनी में पेरने रहै छै। हमरा अखन घर रहते तऽ जंगल नहि जैतियै घास ले ला बकरी सुन के लागी आय। अब के देते तऽ सास पड़ल जाइ हिया। हमरा कपड़ा नहि छै के पिन्है ले। कहने रही ने बाजार से कीन देबो, तऽ नहि तऽ आइए चाहे तऽ ले ले, लेकिन कपड़ा 5 5 गो 10 10 गो आर तऽ मन शांत भऽ गेलौ। तऽ काल्हि जेबी ने तऽ आब? हाँ, सब दिन तोरा हम ओतबे करैत रहब। ए फोन आयल छै घर से, हमहूँ तऽ कहै छियै मोबाइल घुरघुराय कथी छै हन। हेलो, ओ हँ भैया, हँ गेल छलियै हन, गेल से जमीनोके काज काम करबा लेलियै। हँ, प्याजो लए लेलियै, भिंडियो लए लेलियै आ कनि करैलो लए लेलियै हन। हँ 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 हँ, घरे आबि रहल छी, घरे आबि रहल छियै। माछ ओ मछहटा गेल छलै, मछहटामे माछ नहि बढ़िआँ छलै हन तऽ हम छोड़ि देलियै। आ ठीक छै, ठीक छै, आबै छी, आबै छी। धूपो कते छै हन। पेरने हम अरे जेबी ने तऽ जा। नहि जाइ छी काल्हि के हम। हम देखिए ने। अरे मोबाइल है कर, कहाँ पर देखै छी रोड में केकरो मोबाइल है? नहि था करती। है रे, आ तऽ तू कथी करबी मोबाइल के आब? हम सिम तिम निकालि दे ने। है पागल हो गेल छी? सिम निकाल दे, रहन दे, फोन कर तऽ उठा कर आबि कऽ लऽ जेतै अपन। हे नहि देबै के ला ने। आ गया, एना केना आबै छी नहि देबै? हैं, केकरो बहुते मेहनत से किनने होतै, केकरो धन सम्पत्ति तऽ केना लऽ लेबै? कते मनमे लागल छौ तोरा गए? हैं, कहै छौ मम्मीके और कह दे भन्नी लोग नहि ला। गे छौरी, अखन जे तोहर हराल रहती तऽ कते बाप चिचियती भरि दिन, जेना देखैत रहै छै से। हैं, तऽ केकरो तऽ उहे सामान है ने। तऽ आब लोग और हरा गेल छै तऽ आब ककरा तू जेबही दै ले से कह तऽ। से तऽ ककरो देखबो नहि करै छै, हम कथी कोइ करू? नहि छै। रुक, हम फोन लगा दै छी। हम रुक, जे नंबर होतै ओकरे मने से नंबर फोन लगा दै छी। तू यहाँ जानै छी से? कचरी बनेबै कि माल जाल के दे दिए चलि एली। हाँ भैया आबि गेलियै। ट्रैक्टर ये एकर ए सड़ल पतल लिए जा भौजी। दे माल के। दऽ दै छियै। हाँ, जा। कथी कथी लऽ लिए ये? आ भैया ओ जमीन वाला काम जे कहलह हँ। ओ कहलकै 1 महीना में ठीक भऽ जेतै हन। 1 भए महीना। जेतै? हाँ 1 महीना में और आबि कऽ कदर आई पर मांगि के सैटा दऽ दियौ संगे। हेतै। भौजी बहुत धूप छै, हमरा तऽ हालत खराब भए गेल आबे आबे में रास्ता में। बहुते गर्मी लगल। हाँ। पानि आनि दू। नहि नहि पानि छोड़ू, पानि की पीबै। आ कहलहुँ कि जा। कथी भेलियै? भौजी मोबाइल अरे देली मोबाइल मोबाइल। छै छोरा मोबाइल। अरे देली मर कुछो नहीं, वएह तरकारी और मात्रे यऽ। ये फोन गेल ओकर नंबर से। अब भौजी हम मोबाइल के साइलेंट रखै छियै। हेलो हाँ हम रामलाल बाजै छियै। हाँ देखियौ ने हमर भए गेल रहै बाजार आ मोबाइल कतऽ ने खसा देलकै, ताहि खातिर मारबो केलियै यऽ। आहा कते नीक आदमी छी, अखनियो दुनियामे इंसानियत बचल छै। टाका पैसा हरा जाइ छै तऽ लोकके दए दै छै, भेटै छै तऽ, लेकिन मोबाइल हरा जाइ छै तऽ नहि दैत रहै छै। अहाँ नीक लोक छै, हे जाउ अहाँके भगवान भला करत। हाँ हाँ हम भाइके पठा दै छी। अच्छा ओ मोड़ जे छै बाजार जाइ छै तहिठिना ने हेतै हेतै, ठीक छै लिअ लिअ मोबाइल के हम लोग जो ओ सब बाजार जाइ छै मोड़ जे छै तहिठिना जे छै भैया मोबाइल एकरा जैते कला कहने रहियै, एकरा मोबाइल जैते कला कहने रहियै ओते मोबाइल के सम्हारि के राखियौ। मोबाइल के लॉक नहि करियै दुआरे ने फोन ओना से केलको हन, अपने मन फोन केने छलौ। लॉक वाला नहि तऽ लॉक वाला। मोबाइल लॉक नहि करियै दुआरे फोनो करि देलको। साइकिल लए कऽ जो ने रे, ओ सब बैठल छै उठने रे, कहैत रहै छै मोबाइल लए कऽ नहि जो तऽ ढाइए देबो अखनियो। पकड़ लहा अपन। अखनियो दुनियामे जगैये इंसानियत बचल छै, तऽ अखन तो सब रंगक लोक छै दुनियामे। देबो ने करतियै मोबाइल। किया नहि गेलियै, देतै कि नहि देतै, की करतै नहि करतै। आबै मोबाइल मोबाइल लऽ लेथिन अपन चलि जेतै। गे कहलियौ नहि गे मोबाइल। अगर राखि कऽ कथी करबी कही तऽ केकरो, लेकिन दोसरके जते लै है नहि अपन ओहिसँ बेसिए चलि जाइ है, बुझली? ओहि लए दोसरके लोभ नहि करऽ पड़ै है, जतबे अपनामे हौ ओतबेमे खुश रह, बुझली कि नहि? हाँ हाँ। तू कहतै कातमे ताले बैठ आब कखनी एतौ नहि एतौ कते। तो मम्मी कते देर भए गेलौ, कहाँ एलौ? गे बेटी रह ना, की करबी गंगा लेटे भऽ गेलै तऽ। कहलियौ ने तोरा लए कऽ चल मोबाइल। लेकिन फेर अखन तक ओतबे बात घोसी है, कतबो समझेबो तऽ तोरा दिमागमे नहि फुरेतौ। कतना पढ़ी लिखै छी से कहतौ? हमरा भगवान कोन चीजके कमी देने हम सब चीज देख कऽ लोभ करब? कते निमन घरवला हब, विदेशमे कमाए बेटा हब, बेटी हब, घर द्वार सब कुछ वहाँ छै ते हब, तुम गलत सबके सामान पर लोभ करब? ले ने मम्मी तऽ कनि रात खेल। हम नहि खेलब, कोनो धिया पुता से खेलब। कते कान से बैठल छै, हमरा भूखो लागि गेल छै। ओ जरा कहते छै नहि चल, नहि जो, नहि जो, जाहु ला मारि करै छै, घरो जाला मारि करै छै। कखी ने कखी जाना गेल, कते बेर भऽ गेलै। नहि एतौ शायद, हमरा लगै छै नहि। नहीं के समाज में कर नहीं होता ये तो नहीं है। रो भाईजी। हाँ हाँ। कथी कहै रामलाल के आदमी होइ छियै? हाँ हाँ हमी छियै। बाप रे कते देर लगा देली, कतऽ छलियै हराय? ए मोबाइल अहीँके मिलल हन? ना हमरा सबके मोबाइल मिलल, ये मोबाइल हो ने जे अहाँके पुण्य आत्मा छै जे अहाँ हमर मोबाइल के फस केलहुँ। लूलू भाईजी नहीं कोनो बात, आ खाली अपन सामान के ध्यान राखू। आइ हमरा मिलल के तऽ हम दऽ देलियै, काल दोसर के मिलल तऽ देबो नहि करत। ये बौआ अहाँ तऽ पैसा दऽ कऽ हमर इंसानियत खरीदऽ चाहै छी से कहू तऽ? हम पैसा लऽ लेब तऽ हमर इंसानियत की रहि जेतै? ले बौआ जाइ छी, चल बैठ जा। एहन एहन पुण्य आत्मा धरती पर देने छै, विश्वास नहि होइ छै गन, लेकिन आइ मोबाइल गिर गेलै तऽ मोबाइल आपस करले, पैसा दै छलियै पैसो नहि लेलकै। हे भगवान एहि घरके स्वर्गसँ सुन्दर अहाँ बना देब।